अरे तोरी के चुना लाल बा बेन कोहने हमरा भाईजी के दौनी भाई करा लेलक धान के। एकरा तऽ हम छोड़बै कहाँ? आ पहुँचबै तब हम पकड़ेबै ओकरा। अरे काटै छलियै, छोपै छलियै, कुतरै छलियै धान। हाय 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 हाय। अरे काटै छलियै, छोपै छलियै, कुतरै छलियै धान। आ मने मने विचारै छलियै, मने मने विचारै छलियै जेबै जनकपुर धाम। बोलबै रामे राम, रामे राम सीता राम, सीता मैया विराज जनकपुर धाम में। राम जी के इच्छा से पूरा धाम के बढ़िया करवा लेलिए। ककरा पूछ के दौड़ी करेली? हाँ। हाँ, तो मना के नहीं चलियो ना। एहिमे पूछे वाला कौन बात है? पूछे वाला नहीं छै। रो भाई, हम उ जे रोपने चलो धान काटलहुँ हम, हाँ। तो कुतरिया की तो दोसर काम पूछ के हम करू न। तो तू मना के नहीं चलो ना, पूछ के कर ले, एहिमे हमरो नहीं हेतै। है कथी के हेतौ? कथी के नहीं हेतै? कथी के हेतौ? तोरा तऽ निचलका खेती देने तू छलियै ना। काबिल छै, तू ऊपरका, हम निचलका लियौ। है? अरे जे हमरा खेती में उपजा भेल, जे रोपने छलहुँ, उ उपजा भेल अपन कुतरिया केलहुँ। एहिमे तोहर एहिमे कोन से जात? खुद ला बगवा धा। से कहि दै छियौ। है कथी के साथ कथी में? के नहि रे? कथी के साथ में? कथी के साथ में नहि? बेसी तू बुझै तू छह। बेसी बुझै छी। बड़का अथी नहि कयल कर। तू बड़का नहि कर को। नहि तऽ की नहि कऽ देबौ तोरा? बर भए छा, बर भए जकाँ रह। तू छोट छै, तें कायदा में रहल कर, नहि तऽ देख तू लिअ। कायदा में रहल कर। हमरा तू करै छह। तऽ तू ककरा कहियै? है। ए, सीधे पाइ बताबऽ दे। तोरा की बुझै छी? इएह देखै छी, इएह में घुसिया के मारि देबौ। तोरा मारि देबौ, मारि देबौ, छोड़ै ले। मारि देबौ। कथी छोड़ै ले सब? की कहलबी रे? की की कहलबी? कहलबी रे? की कहलबी? की कहलबी? ए, बर भए छै तै दुआरे कहै छै छोड़ नहि जाइ छी। तोरा हम छोड़ले जाइ छुटिया रे। तोरा हम मारि देबौ। तोरा हम भाइ देबौ रे। ए, दाबि देबौ। हमरा तू दाबे। की बुझै छी रे? तो हम कुतरिया के लिए तो तू किया रोकना? रोकबौ ना रे। रोकना हर के। तो हम पहले रोक देने छलौ। जैसे काटल छी तैहे रोक देने छलियौ। ए, किया के कोई रोके हम नहीं माने वाला छियै। हम धान कुतरिया के लिए तो हम अपना देख ले है। नवल नवल आधा त फेन कथी ले। जे करे का कह ले। से के जे लेबो? कह ले। बात करे छ तू। बात करे छ तू। के यल हुआ? बात के हुआ करे ये? अत आयल हमरा लग तो। झगड़ा करे ले। बुझक त। पहले रहत ये तो। ए, उठा। आधा आधी कह पहले। नहीं करबे आधा आधी। नहीं करबी त भाई के नहीं उठबो देबो। त आबि के कनी देख लिअ। अत्ते रोक के देखा ला। देबै अत्ते। रोक के देखा ला तकर बाद। रोके देबो। हां, की बुझै जादे बुझै छी तू? बात बात करैया करैया। हमरा लग। बात। तू बात करै छी। क्याल कर नहीं हमरा लग। तू क्याल नहीं कर। देखबक तू। सीधे काटि देबो। देखबक तू। हो रे देखबै। एक बेर कहै छै हमरा उठबै दे धान। धान उठबै करै दे। छियौ। ककरा फोन करै छ? हम अपना परिवार के करै छी। हां तऽ कऽ ले ना, कऽ ले। अरे तोहर बहू ह, हमरा बहू ना है। हेलो। हेलो। कतऽ छी? घर पर न रहबै, कतऽ रहबै? आउ ने खेत खलिहान। की भेलै यहाँ से? धान में के सब चीज चुना ललवाबै के उठा रहल छै। के दाई के दाई चुना लाल के एते मजा आयल जे पूछे धान न उठा रहल है। हो, ओकरा मना के न छलै से न मनाल के दौनी करा लेल के बेन कहले। बाप रे बा, आबै छै तब ओकरा बढ़िया से हम थकुच दै छियै। ठीक छै, जल्दी आउ, राखै छी। हे, बहू के तऽ फोन कऽ के बजबै छ तऽ तोरा बहू आ हमरा बहू नहि, हम बिन बहुए के हौ। हमहूँ अखन जा बहू के फोन करै छियै। बजा ले तू। अखन बहू के फोन करै छियै आ हमहूँ बजबै छियै। बजा ले, तकर जकरा बाद बजबै तोरा के देखा छौ। दै छियौ। तोरो देखा देबौ। तू की बुझै छह हम तू पर हमरा कोई नहि। बजिया, हम हमरा हमरा नहि हमर रे। बहू खड़ा है अखन, कोई ने कुछ उखाड़ि सकैया हमरा। से तऽ अवधि न पड़े, ककरा के उखाड़ै छै तब पता चलतै। हैया न अखन तऽ फोन लगबै छियै। हाँ, तऽ लगा दे जकरा लगबै के छौ। लगबै छियै। बात करै छ तू हमरा तू न? बात करै छै। हेलो। हेलो। ये की करै छियै? खाना बनबै छियै। खाना बनेनाइ छोड़ू, अहाँ जल्दी से आउ तऽ खरियानी में। खरियानी में हम किया आयब? खाना लऽ कऽ नहि आयब? अरे खाना लऽ के नहीं आबै के है। अतऽ झुना ललवा जे हमर बड़का भाई है। भैया? हाँ। ओ की केलखिन? देखियौ न धान उठबै छै से कहै कन धान हम आधा आधी करबू। से किया? रोकै है कन नहीं कहै, नहीं उठबै देबौ तोरा। आइयो, कोरा घड़ी में करबे ने केलकै, धान आधा आधी के लेथिन। उएह न, हाँ, अब अहें कहियौ कते मुश्किल से हम धान रोपलहुँ, तकर बाद ओकरा कमठौनी केलहुँ आ तब धान कुतरबै, धान घर करे के बेर भेल तऽ कुतरबरिया के, कुतरिया के ले। ओकर नहीं चले वाला है के सब कुछ के लिए अपना सवाल है, आधा आधी के नहीं देबै। अच्छा राखू। ते कहै छी जते जल्दी उया ओते जल्दी आओ, खाना पीना छोड़ू अखन, आओ जल्दी। खाना तऽ बने गेलै, खेबै हम बाद में, आबै छी पहिले। हाँ, हाँ, आओ। ठीक। राख कथी ने तू फरियाद है जैती से तू सब फरियाद फरिया लेबै हां फरियाद है आइ के लिए हमरा कोटो कचहरी लड़े पड़ते त लड़बै हम ओइ के लिए लड़बै। काटि देबो आ तब भई लड़िहे केस ढंग से हाँ त हमरा हाँ। एते धान उपजा भेल न सबटा के बेच के तोरा हम हुआ अपन देबै केस थोड़े धान लेबे करबै देख देख ले के तू हमरा केना नहि बोलै छै तू आब न फरिया लेबै फरियाली है तो आबै धक आबऽ दिन हमरो बौआ आबै है तो बौआ आबै है तकर बाद देखा दै छियै नहीं हम के चीर के भाई नून भरि देल तऽ फेन कथिला तोरा हमरा हाँ रे तोरा रे रे तोरा की होइ छै रे की बुझै छी तू की बुझै छी रे तखन सकरा हम की करै छी से रे रगड़ देब हम तोरा रगड़ देब रे फुटबॉल जकाँ रगड़ दे तोरा तोरा फुटबॉल के बात कर तोड़ छह। देबै ओहरा ओहरा फुटबॉल धान हमरा उठनाइ बंद कर तोरा हम धान नहि उठबै दे तोरा हम ई मजाल मारे तो मारे तो हम तोरा मारे खाना तो तक मत धान कतौ खेमे राजी धान है खबरदार खबरदार एक बार नहीं भी हिल सकता है तू नहीं हिल सकता है जोर पा के हमरा घर वाला के उठा उठा पटकै छियै की बात छियै आँय कहू आब हमरा से बात करू गे गेल पटकी गे स्या के समझा ले न त स्या के हम मारे तो मारे सोजे थौआ कर हम देबो। लड़ तोरा बके थौआ कऽ देबौ। तोहर बहू बरसती सवित्री हौ आय तोहर बहू नहीं लोन के बजाबै हौ तोहर बहू की कुछ करै हौ गे गे तोरा जकाँ नहीं है गे हमर बहु देखै छी एको बेर देखै छी ककरो तऽ मुँह उठा के बजे है आ तोरा तऽ देखै छी हमहूँ केकरो से हरियाणी मुँह में आयल उठा छै भाई के बजै छी, माथा केकरो उघाइ के एकदम चल चल एकरे के। माथा चल उठा ना। के आय हमर घर तोरा वाला पहुँचै आधा जेतै। आधी छोड़ले हमरा तोरा ना इतने घर वाली के घर में रखै छै है तऽ स्या के किया ने खाली धान रोपैत काल में रोपलकौ कहाँ काली एको बेर से जाय कनी चुनालाल के मदद कर किया दे करतौ नहीं करतौ आ उपजा लेत काल में दौड़ के तो हमरा से बगैर पूछ ले हमरा से बगैर पूछ ले तू धान लेबे तोरा हम सतबरना ऊपरका बरनी धान झाड़ि का देबौ ये तोरा सतवरना बरनी लऽ के हम झाड़ि देबौ तोरा बाजी झाड़ि देतौ बात कर छा। तोहर से के हम छोड़ देबौ आइ गे बगैर पूछ ले हमरा से धान उठा उठा के लेके जा रहल छी घर उठा त कथि उठेबे त कथि सिया के ने है तो बिना कइले नै बुझले नै तोरा जे एगो ससुर के दूगो बेटा है त दुनू के अधिकार है तोरे ने ससुर दऽ देलकौ तोरा जे हम पलंग पर तेल लगा के सुतल नै रहै छी तेल लगा के मेहनत करै छी तब जाके धान उपजल का हमरा आँय तू पलंगरी पर सुतल रहै छै हम दिन पलंगरी घर पर में नहीं सुतल रहै छै उपजा कऽ कऽ के घर में दिन आधा धी हां उठा दे धान घर देखै में के जब बजे उठाए है के गे दिन बाजै छै उठबो ने दै धान तऽ उठाबे नै देबो धान हो जाइया छोड़ दे छोड़बे छोड़बे नहीं तोरा के तोरा छोड़बो नहीं तू मार दे छोड़बे नहीं तू समझा ले मेरा से नहीं से लेते तू समझा ले ने रे हमरा कर दियो दुनू के मार देबे के छोड़ ना तो तोरा बताबै छौ गे कैला दौड़ तोरा निर्लज्ज कमजोर तोरा से केहन छै बरला तोरा बरला ले बर भाई सुन के सामने मुंह उघार गांव समाज में सासुर में माथ उघार के चलै छै तू तू कोन साड़ी धरै छै गे तू कोन साड़ी धरै छै देखै छी अखन तक हम भाई सुन आगे में बैसल हौ आ माथ उघार के खार भैंसुर के ईयर से हियते ईयर तोरा से के मार देबो पूरो मारि देबो लेके छोड़े ले हम देख लै छी आ हम पीट देबो तू सब बता भगनी से मारि देबो मार देबो तू सब झगड़ा के तू छोड़ देबो तोरे बाप रे बाप छोड़ ना कनिया मार मत के मार के खचाई दे कनिया कनिया लड़ जाय छै तू सब तू तो और खा खा के मोट भऽ गेल छ आ झगड़ा करे ला समझन पैसा दबाव में डाले हे बाबू की भेलो रे की भेलो दुनिया कहा अब धान जे उपजा हम केलो हन ओइ के कुतरिया केलो तो ई किया कया के नहीं हम उठबै देबो तोरा धान अरे तू किया कहै छी नहीं उठवा देबे ऊपरका धान का चलते निचला धान छोड़ देलके रे त निचला तोरा खेत देने छियो बांटि देने छियो त तोरा नहीं संतोष सब हौ की बाबू तू दोगला छो एक नंबर एक नंबर के कुटना दोगला ठीक है, दोगला। यहाँ बुढ़ौना घर में आग लगाबै है एगो के थई थई करे है एगो के भीख मंगा करे तोरा सब से नहीं गेल छ ए हम सब नहीं गेल सुतल रहै छै दुनू प्राणी का त दुनू प्राणी दिन रात खटै छै तब जाके धान उपजल एते मेहनत केलकै तब उपजलै है तोरा और त कोढ़िया छै रे कथी कोरिया के बात नहीं छै अखन जे पानि में काटै ला हो एकरा में जे सुखल वाला छै। अब मुंह बंद कर दे त मार सटका से देह तोड़ देबो फसला यहाँ करथिन आ फसला नहीं करथिन त हम देबै नहीं एगो एक टीना धान हुआ नहीं देबै देखै छी जेकर बाप रोकले हमरा धान घर जो करऽ से जो तू देखै घर पर छियै। फैसला हेतै जो जा तू कथी घर पर फैसला घर पर फैसला एते पर फैसला करबै हम हे देखबो तू आँय? देखा जा मुँह देखा जा लगा। केना आँय? बाजि रहल है जा ना तू घर पर जा फैसला रहल हेतै छी खाली घर पर आ टंगनी झाड़ दो दुनू कनिया आ, झगड़ा लड़ाई नहीं करे के है आराम से धान बाबूजी यहाँ कथुन त ई कोन उचित बात छै? उचित नहि छै, हमरा करत कला मन मे बढ़ि जहिया गेल है। खेती करऽ के समय रहै छै तहिया दुनू प्राणी रहै छै घर में सुतल बैठल, आ हम दुनू प्राणी खटि खटि कऽ करै छी, उपजा करै छी, आ उपजल है तऽ ओकरा हम फाटि कऽ दऽ दियै? नहि, केना देबो? पंचायती करबै ने। एते मेहनत से उपजल हगा, ओकरा सब तऽ कोरिया छै, खेत देने छियै बाँटि। इएह ने बाबू, अब तू यहाँ कह के हमरा भैया एले ने एले, मारि जर बैठल हमरा। आ जहिना जर में रहै तहिना करे तऽ बाँटि देलकै, आ बाँटलो में नीक से कहाँ करे है? बाँटलो में तऽ आबै झगड़े करेला। आँय, चूल्हा अलग केलकै, हर चीज अलग केलकै, तऽ अपन नीक से आ रहै। तैयो झगड़ा लड़ाई हमरा से करैत आ रहैया। छोड़ा, एगो बात बर्दाश्त करके रह बुआ। ए, कनिया, एगो बात बर्दाश्त एगो कर। बात की? कते बात बर्दाश्त करै छी ओकरा दुनू के हम? की करबह? अच्छा ठीक छै, ओकरा सब जगह हम सब नहि छी लड़ाकू। की अल्लाह, कहै छथिन? ठीक है, आराम से उठा ला। ठीक छै। बुझक तऽ आँय, एना करबाक ये कोनो चाहिए? चोरी के है जे डराव आ घबराव हम कनिको? आँय, अपना मेहनत के कमैनी है, मेहनत से करै छी तब उठाओ। धान है। उठा। बुझियौ सब्सक्राइबर बाबू, हमर बड़का भाय आ भौजाई केहन छै। आँय, उपजा करैत काल में करत नहि, नहि सहयोग करत, आ लैत कला में देखियौ ने आगे आगे करत आ मारि पीट करै लए चलि आयत। एना करबाक चाहिए? आँय, अरे मिल बहबेर के रहबै। अरे जे खेती पथारी में जे मेहनत लागै छै, मेहनत अहाँ करियौ, भाइयो करत, साथ में संग में करबै सब गोरा मिल बैठ के तऽ कते बढ़िया रहतै। आँय, तब ने आधा के बैठ के देतै, तब ने आधा मोन आधी के लगतै। अहाँ फटवारा रहबै यौ। आ नहि कुछ करबै आ तकर बाद कहबै हमरा आधा आधी बाँटि के दिअ, तब हेतै? ई नीक बात भेलै? तऽ एहने के लोल दागि देतै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जे काम हमर भैया करै छल ओ काम अहाँ सब कखनो नहि करब। अरे मिल व्यवहार के खेती बाड़ी करू, घर परिवार चलाउ, तकर बादे घर चलत आ तभिए तरक्की कऽ सकै छी। आ एना जे हर हर खटखट करबै तऽ विनाश के पहरा घरमे लिखा जायत।